नमस्कार, टोली टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी अखन एकदम चर्चा के विषय भ चुकल अछि जे नेपालक अखन जे प्रधानमंत्री सुशीला कार्की जी छथिन, जे जहिया से अपन अभिव्यक्ति देलखिन हँ जे मुस्लिम समुदाय के महिला सब बुरका भीतर हुनका सबके राखल जा रहल छै, हुनका सबके संग हिंसा भ रहल छै, जे मुस्लिम समुदाय के बेटी के जे छै से गाड़ल गाड़ि दै छै, एहन प्रकार के जे छै से विभेद होइ छै। तऽ एहि अभिव्यक्ति के कारण से जे छै से विभिन्न ठाम अखन चर्चा के विषय बनि चुकल अछि। तऽ एहि प्रसंग हमसब यथार्थ बुझबाक लेल आइ हमसब बातचीत करब। हमरा सब संगे जुड़ल छथि शबनम खातून, समाजवादी पार्टी के सक्रिय सदस्य छथि, तऽ हुनका हमसब पहिले स्वागत करब। की छै वास्तविकता बात कि वास्तव में जे ई मुस्लिम समुदाय के महिला सब संगे विभेद भ रहल छै, तऽ हुनका धन्यवाद स्वागत करब। तऽ विशेष पास सोमेन जी स्वागत छै। धन्यवाद। सर्वप्रथम अपना देश के संपूर्ण देशवासी के हमरा तरफ से सलाम नमस्कार। ई जे छै शबनम जी जे अखन हाले जे अखन जे अभिव्यक्ति देलखिन जी प्रधानमंत्री सुशीला कार्की जी, तऽ ई वास्तविकता बात की छै, यथार्थ छै कि वास्तव में जहाँ सबके समुदाय के महिला सब के बाहर नहीं निकल देनाइ, तकर बाद बुरके भीतर रहनाइ, वास्तव में जे छै से गाड़ल जाइ छै, की छै? अहाँके देखो, सब प्रथम हिया पर जे हमरा सबके पीड़ा लागल, जे हर्ष उल्लास छला, जे हम सब एकटा महिला छी आ महिला जाति के कोनो ई नहीं होइ छै, महिला के जाति महिला है स्वयं, और महिला एकटा प्रधानमंत्री भेल तऽ हम सब बहुत गर्व ठानली, हर्ष उल्लास दिल में दिल से हम नेपाल में एकटा प्रथम जैसे महिला प्रधानमंत्री भेल। हमरा सबके जिसका वो लोग सब जिसका करे वही सबके राज हवे, लेकिन एकटा सम्मानीय ठाउँ गरिमा पद पर बैठ कऽ जे महिला प्रति एहन अभिव्यक्ति देलखिन, तखन जे है से सभी मनोबल हमरा सबके टूट गेल कि महिला महिला के शोषण करै छी। नहीं नहीं, पुरुष तऽ कोई नहीं उठो रहे जकरा पास में मर्यादा नहीं है, बोले के ढंग नहीं है, हम सबसे बड़का ही जानी छे। अब हम सब जे अपन पीड़ा लागल है तो प्रधानमंत्री अकेले कोनो जाति धर्म के तो नहीं छथि, सबके प्रधानमंत्री पूरा संपूर्ण नेपाल के प्रत्येक जात जाति के तबके जनता नागरिक हुनकर जिम्मेवारी है। तो अखन के अवस्था में हम सब एकटा जे दिल्ली जे गैर जिम्मेवारी एकटा जे है वही में देखबे तो अनेकों रंग के जैसे गाड़ी बात हम जवाब नहीं दे सी, तो वहाँ पर हम एक कमेंट करने छी से न कोई व्यक्ति से न कोई जाति से न कोई धर्म से हमार कोई सवाल जवाब नहीं है। सवाल है यहाँ देश के न्याय प्रक्रिया से, जे कि हमारे एकटा देश के प्रधानमंत्री भऽ अपना जनता के प्रति, और वो भी महिला, महिला के सम्मान अगर महिला नहीं करते तो पुरुष के कहिया तक ले अपने सब दोषी दे छी से पुरुष पुरुष महिला के शोषण करे, विशेष कर देखियो तो महिला महिला के शोषण करे छे। आ एकटा गरिमा पद पर प्रधानमंत्री जी एहि रंग के जे इस्लाम धर्म के बारे में अगर जानकारी नहीं, देखियो इस्लाम धर्म के बारे में अखन हम घर से बाहर कनिया से पुरनिया भऽ गेली, राजनीति में लाठी खेने छी, आंसू गैस खेने छी, गायत्री भेल छी, जब तक हमरा निकले नहीं देले है सहमति से तब हम केना निकलत छी, अखन हियो छी तो आखिर तो हमरा हमरो घर परिवार है ना। एकटा नारी 3 कुल खानदान के सम्मान होइ छै, कोनो जाति धर्म में हो, माय बाप होइ छै, ससुराल पक्ष होइ छै, जहिया वो अपना पर अबै छै तब बेटा पुतोह होइ छै, 3 कुल के मर्यादा होइ छै एकटा नारी। तो ठीक से हमरा तो गर्वो महसूस होत रही। चांदनी जी आए हमरा पहले प्रथम देखने से नहीं बढ़िया से चिन्हबो करे सी, तो मीडिया कर्मी दियल, पुलिस से प्रशासन दियल, कहे से महिला तो बहुते से लेकिन एक के छुट्टे छवि पहचान छे, तब मर्यादा में रह के हम बात करे सी, कोनो बात रखे सी तो केकरो हम बात बात हम जकरा जे देवी से हमरा लपटा के देते। तब मर्यादित में एकटा अपना प्रधानमंत्री से हमरो सबके अधिकार है खोजे के, प्रधानमंत्री जैसे कोनो व्यक्ति के ई ना हो, जनता के एकटा जे ई होइ छै प्रतिनिधित्व करे वाला, देश के चलावे वाला, तो उनकर जिम्मेवारी होइ छै कोनो जाति धर्म के होए उनकर जनता है वो अभिभावक सब जे एना भऽ सके ने शबनम जी, जेनाकि जे अभिव्यक्ति देलखिन एहिसँ हुनका ई चीज लागल हेतै, महसूस भेल हेतै कि वास्तव में जाहि प्रकार और अन्य समुदाय के महिला सब खुलि कऽ पॉलिटिकल होइ चाहे पढ़ाई होइ चाहे आगा अबै छथिन, तऽ ओहि अनुसार से कतौ अनुभव केने हेतै कि जे शायद मुस्लिम समुदाय के जे महिला सब छै हुनका सबके आगा नहि आबऽ देबऽ चाहि रहल छै, जाहि तरीका से खुला एकटा जीबाक चाही ओहि तरीका से नहि खुलि कऽ जीव रहल छै। तऽ ई कहूँ ई चीज भऽ जेतै कि विभेद नहि कऽ कऽ कहूँ अपना एकटा सहानुभूति टाइप के मतलब ओ बात रखने भऽ सकै। ई बात अपने के मान ली, उ बात एहि बात के रखे के दूसरे एकटा ई रहे माध्यम जे महिला संपूर्ण महिला के संबोधित करके कहथिन ना, ये धर्म पर अटैक करना। देखियो अखन साइंस में जाओ या मेडिकल में जाओ, अखन के अवस्था चाहे कोनो अवस्था में 9 बरस के बच्चा डिलीवरी कर सके या संभव है नहीं? नहीं। तो मुसलमान जे अपना धर्म के जे मानी सी, हम सब सब धर्म के मानी सी, कैला एकटा राजनीतिक कर्मी छी, सोशल वर्कर छी, हम सब धर्म में बांट देबे तो न्याय नहीं कर पाबे। वही आसान हम सब देश के प्रधानमंत्री और कोनो निकाय के मंत्री होए उनको सबसे राखी छी, वही आशा रखी छी। आशा एले राखी छी कि जेने हमर सोच विचार है कि हमरा जनता के पब्लिक के साथ है कोनो जात धर्म के साथ विभेद करब तो वो अच्छा बात नहीं। कैला मानवता सर्वोपरि, मानवता सर्वोपरि, जाति धर्म अपना ठाव पड़े, अपना अपना हिसाब से लोग जिए से खाए से पिए से रहन सहन जहाँ आस्था है तहाँ पूजे से, है ना। मुसलमान दिल में महसूस करके विश्वास करे से सजदा करे से नमाज पढ़े से 5 वक्त नमाज करे। ये बताओ इतने मतलब बीजी समय में रोजी रोटी होए वो समय में सब काम छोड़ के सब चीज त्याग के टाइम निकाल के 5 वक्त के मुसलमान नमाज पढ़े छे, जकर टाइम टेबुल भी होई छे, ओकर रिकातो होई छे से कौन टाइम में कत्ते नमाज पढ़े के वो ओकरा दिमाग में एनी टाइम रहे छे। वो मंत्री जी बात रखथिन महिला संपूर्ण महिला प्रति, ठीक है। मुस्लिम समुदाय में कहती दलितों पिछड़ल है, उत्थान के बात करी छी ने, स्वतंत्रता के बात करी छी ने, तब महिला बहुत है कि ऊंचे जाति में महिला शोषित पीड़ित ना है, तो यहाँ शोषित पीड़ित के सवाल नहीं आयल है, सवाल आल धर्म पर आयल छे। धर्म के टारगेट करके बात करे के नहीं रहे, महिला प्रति यहाँ के सहानुभूति है। बात अहाँ के केना बुझाए कि धर्म पर, क्या कि हिंदुओं पर बहुत पेड़ बात उठे से, लेकिन हिंदू सब बात के नहीं पकड़े छे, कहीं तो देश पूर्ण रूप से धर्मनिरपेक्षता भ चुकल से जी भ गेल छे ना। तो जेना अब हमरा सबके मोहम्मद साहब भ गेलखिन, हम सब हाला हाली जूठा मुँह से नाम नहीं ली छी है ना, एते रिस्क करे पड़ी छी, इज्जत करे पड़ी छी, कैला जहाँ से हमरा सबके दीन इस्लाम के तालीम है, इस्लाम के हम सब इज्जत कदर करी छी। तो मुँह में अगर कुछ खाने पीने रही या कुछ पुनः बातों बोल रही तो पहले कुल्ला कर ली, एगो पानी पी ली, तब वो चर्चा ले ली है ना। तो हम सब मानी छी। अब रह गल की हमरा सबके जे तालीम दिल गए छी दीन इस्लाम के बारे में इज्जत करे के, तो वो अपना मजहब में है। हाँ, इज्जत करना केकरो छोड़ा नहीं चाहिए, रिस्पेक्ट केकरो करना छोड़बा नहीं चाहिए, लेकिन एकटा चीज छै शबनम जी, इस चीज के तहाँ के एक्सेप्ट करऽ पड़त, किया तऽ जई एकटा अहाँ कही तऽ मिथिलांचल में छी, हाँ जी मिथिला हम विशेष नेपाल के नहीं पकड़ के मिथिलांचल के मात्र पकड़ रहा छे, मध्य प्रदेश के पकड़ रहा छे। ई मध्य प्रदेश में एहन हरेक जात जाति यहाँ के सब बसोबास करे छे। अहाँ एकटा चीज अहाँ के उठबै से अहाँ एकटा राजनीतिक व्यक्तित्व छे, अहाँ के हरेक सेक्टर के आदमी से हरेक जातीय के आदमी से हरेक समुदाय के आदमी से अंदर हरेक पे भेंटघाट होते इज्जत करे छे, सम्मान करे थे। ते एक समय छले जे मुस्लिम और हिंदू दोनों एक जगह पर तो भेंट होए छले, लेकिन एक दोसर के पाई नहीं पीबी छले, बात नहीं करे छले, एकटा ई समय छले। लेकिन ओई के अखन देखल जाए तो पूर्ण रूप से बदलाव ध चुकल छे। अहाँ किनको घर में जाए थेबे, हिंदू के घर में अहाँ बैसे थेबे, अहाँ तो वही आदर सम्मान करे थे। लेकिन हरेक चीज अगर बदल चुकल छे, लेकिन अहाँ के समुदाय में अपनो उस चीज के प्रथा तो छे कि महिला के बुर्का के अंदर राखल जा रहल छे, अखनो महिला के खुलेआम तरीका से जे छे से बाहर सने अपने स्कूल कॉलेज में महिला सब जाय छे, कुंडू से सर ढाक के जाय छे, ई चीज तो छे नहीं। वो एकटा तालीम छे जी, वो अहाँ के इच्छा पर निर्भर करैया। पाबंदी नहि छै। पाबंदी भेल। लेकिन छै कते घर परिवार, अपने के घर परिवार एक्सेप्ट करऽ वाला भेल, अपने के मतलब चाहर के आगा जाय, तो एहन बहुत परिवार छै कि लड़की करऽ चाहे छै लेकिन ओकरा करऽ फेर देबऽ नहीं चाह रहल छै। ई चीज छै कि नहि? ओ देखियो, ओकरा में फिर योग्यता क्षमता होगे पड़ले, स्वयं के सबसे अपने फील्ड में छी। अखन हमरा दुख लगैया, अहूँके एकटा शब्द रख दै छी, बुरा नहीं मानब। अहाँ जे मीडिया कर्मी एकटा आईना होइ छै, दर्पण, सत्य तत्व के सोझा लाबे वाला, पब्लिक के देखावे वाला। अपना ही के कोनो गलती नहीं रहे, कोनो चूक नहीं रहे, अहाँ एगो सत्य तत्व बोललिए, तहार पर कते टीका टिप्पणी उठली, कते कीचड़ उछालल गेलै। दुख लगिए, महिला एकटा हमर महिला फील्ड में काम करे से हम सब गर्व महसूस करे सी, है ना? तो वो कोनो महिला के पाबंदी ना है, शौकों से पहन सकैया और नहीं इच्छा है ना, हाँ मर्यादा में रहो। अब वो एक कल्चर छे, कल्चर है, पाबंदी नहीं से तू बुरका लगाएबे पा, वो कल्चर है। देखियो, वेशभूषा खान पान पर पाबंदी नहीं लगा सकते। लेकिन जे तरीका से अपने शबनम जी विभिन्न फार्म में अपने जाए से एक चीज अपने बिझत बेझिझक करियो, जेना आप मिला चुनले समुदाय की महिला सब संगे भेटघाट करे छिए, सबके रहन सहन देखे छिए, ई देखे छी। लेकिन जे अन्य समुदाय की महिला सब जे तरीका से जीव रहल छे, वो चीज 2500% जे छे से मुस्लिम समुदाय की महिला ओई तरीका से नहीं जी रहल छे। धर्म आगे सब में छे, नहीं, नहीं। हिंदुओं में तो ते धर्म से धन के प्रथा छे, हरेक की छे, लेकिन आ ओ चीज सब आखिर कतौ मार्केट में देखित होबै कि मुस्लिम महिला सब से बेसी बाजार धरल रहैया, तो जो लोग स्वतंत्र में है तो केना निकलल छे, इहो बात के तो सोचे पड़त। अहाँ एकटा मीडिया कर्मी छी, हरेक ठाम पर पुगी छी, मार्केट में अखन देखबै तो हरेक मुस्लिम महिला के देखबै मार्केटिंग करैत बेसी, तो ओकरा स्वतंत्र रहे तब बाहर निकला। कोनो पाबंदी नहीं, मतलब जे तरीका से छै जे एकटा पाबंदी लगा देला। अब वेशभूषा के बात है तो वेशभूषा अपना इच्छा के बात है, वो हम नहीं लगबै छी, है ना, हम नहीं लगबै छी। हाँ, माथा पर हमरा सबके खुला नहीं रखे के एकटा धर्म के एकटा शिक्षा देल गेल छै जे खुला माथा रखला से शैतान मतलब कोई होय छुम से नहीं रखे के चाहिए, तो हम सब माथा पर हर एक काज कर लिए, माथा पर कपड़ा रख के पाबंदी नहीं है, वो एकटा कल्चर है। इच्छा हुए तो राख सके छी, अने अच्छा हुए तो दे। अपना सबके मधेसी कल्चर में वही पहले अखन आज अखन अपने ड्रेस लगा लिए, पहले जो लगा लेती तो कहते माय गया माय गई तो माय गया के भेष धो लेने कहते कि नहीं आई माई, हाँ अभी स्वतंत्र है। अभी गांव घर में लड़की सब पहनी थी, जे जीन्स पहनी से बेस पहनी से जे वो इच्छा स्वतंत्र है, खान पान वेशभूषा पर कोई पाबंदी ना हो। जना के शबनम खातून जी जना अपने अपन एक पॉलिटिकल व्यक्तित्व छे, आई पॉलिटिकल है जग के कारण आई ई नेपाल में धर्म निरपेक्षता भेल छे। आ मधेश आंदोलन के बाद 2064 आइ छे, हाँ, तिरसठी, चौसठी के बाद धर्म निरपेक्षता भेल छे। लेकिन एकटा चीज तो इहो चीज देखल गेल छे नी कि जना कि मुस्लिम समुदाय सब अखनो एहि चीज के निर्वाह कर रहल छथिन जे हिंदू के कोनो चीज एहन रहे छे, मांस होय अथवा कदीमा होय और अन्य चीज होय नहीं खाइ सकी। अपनो सब अगर कतौ जाय खेबै ता विश्वास नहीं होते कि हलाल नहीं कयल गेल तुम नहीं खाइ छी। नहीं तो उ चीज नहीं कहब हम तो इहो सच्चाई हम अहाँके कह दै छी। हम दिन का गाड़ी से काठमांडू जाइ छी ने तो हम भात दाल तरकारी दही उही रहल तो खा ले जा, उन्हीं से जे नाइट लोकी छी तो उ गिलास देखी छी ड्रिंक वाला तो हम खाना ना खाइ छी, फल फूल ला के खा ले ली। मांस मछली बाहर में नहीं खाए के कारण की होइ छै जे रखने रहे छी कहिया कहिया के, ओहि में बैक्टीरिया भर जाइ छै, है ना। अब मांस मछली हमरा सबके की है जो कोनो अनूप नहीं लगे छी के डेली कोई एकटा गेस्ट आ गेल तो लागा, अब वैसे मन उमठल रहे छै, सदे खाना देख करके मन हर्षित होइ छै से ये खा, दाल भात तरुआ खा, भुजुआ खा, कहीं पर सादा खाना मिलल बस जाइ छी रास्ता में तो दै छी खाना होटल सब में दही छ सब न छे पर हम भाते न खाइ छी, नहीं खाइ कौन तो खा लो बबला ले। मन नहीं माने से ओई दुआरे नहीं खाइ छी बाहर के खाना। लेकिन ई चीज है नहीं कि जे देखो जाइ छी कि मन में विश्वास नहीं होइ छी जे कहिया कहिया के होते नहीं होते। तो ई नहीं छे जे मतलब वो हिंदू के काटल रहती त नहीं खेबे, से नहीं, से सोच के नहीं। छोपल नहीं खाइ। छोपल किया नहीं? आब से बहुत चीज बदलाव बा, चूल्हे छोपल किया नहीं खेन? छोपल नहीं खाइ छी। कारण की ले? ओकरा अहाँ जमा कऽ के दियौ न त खतै। चौपल नहि कहते, हदीसे में नहीं देने छी। अच्छा, मतलब अपना धर्म प्रति एकटा अटूट होइत आयल। हमरा सबके मुर्गा मुर्गी चाहे खसी बकरी जब करते ना, अगर वो गर्दन धोखा से भी छुपा गए तो नहीं कहते अपनों से। हाँ, वो अपनों अपने सब धर्म के प्रति एकदम अखनो गर्दन छुपा गए एकदम नहीं कहते। अच्छा, एक चीज कहू जे अपनी जे तरीका से अखन के जे पॉलिटिकल राजनीतिक में होई या अन्य ठाव में होई, जेना कहे छी जे दलित के जे मुस्लिम समुदाय के होई, ई सब के जे ठाव में देल जाय छले, लेकिन आब अखन ले ठाव देल जाय छै, ओ चीज छै अखनो अपनो कतो ने कतो अखन सक्रिय छी कोन रूप से बता दै छी। हाँ। शुरू से हम 2056 साल में सद्भावना पार्टी में एकटा साधारण सदस्य होइत होइत केंद्रीय सदस्य में गेली, तेकरा बाद में राजनीति समिति में गेली, अभी कार्यकारी समिति में छी। अखन जे 17 जे एकटा घटक जे से सब इकट्ठा भेल छै नेपाली समाजवादी में माओवादी जे छला, तो अभी 2 दिन से हमरा सब पे 8 दलीय सब दलीय बैठक बैठे रह रहे, तो वही में टाइम निकाल लिया। कार्यक्रम में चली तब फोन गेला जाओ इंटरव्यू में, तो फिर उनका जैसे वकील साहब के फोन दे लिया, उनका पूछल कि कब बजे फुर्सत होती, तब मैं से बोलू 4 बजे, तो 4 बजे के टाइम आके दिया चला। तो राजनीति में अभी भर चुनाव अब हमने फुर्सत नहीं रहता, अब आई हमने समिति गठन भ गए सब क्षेत्र में घूमे के, और पहला नंबर का नाम टिपा गया है। सक्रिय महिला छी तो बैठे नहीं कोई सी, देश के लागी करी सी, समुदाय के लागी समुदाय, तो पार्टी के लीडर तो बनल छी, कन्या से पुरानिया भ गई है। अब जनता के लीडर के या पार्टी बनते से पार्टी पर निर्भर करे छी। और जना एक जे अपने हम ओया से पूछने छलहुँ जे एकटा अपने जे समुदाय से मतलब बिलोंग करे छी तो कतेक छै, मतलब ओई चीज के मतलब जे ठाम जाय छी ओई पार्टी में होई मतलब आरो अन्य ठाम में आदमी सब कति प्राथमिकता द रहल छी चीज के? बहुत बढ़िया है, हम अपने आप के भाग्यशाली महसूस करे छी। और बात बात में बात होय छे, हमरा हिंदू मुसलमान सब पर मानी छे, यहाँ तक कि मीडिया कर्मी सब भी, पुलिस प्रशासन, एगो सिंह जी है वो तो हुआ प्रहरी है, दीदी तपाई मलाई राखी बांधनी हुनसो, नल्ला भाई बहन सब म बांध दिन्छु। श्रवण कुमार एक जना आरो है सिंह जी, दीदी तपाई मुस्लिम महिला भएर त्यति ठुलो व्यवहार छ, तपाईको मिठो व्यवहार छ, ठुलो संस्कार छ, मैले त अहिलेसम्म हेरेको थिएन, मधेसमा तपाई त्यति सक्रिय हुनुहुन्छ, तो उ सब एकटा अपन ई होइ छे, व्यवहार होइ छे। हम आइ तक ले अपना जानता भूल चुक भ जाए त भ जाए, तिनको दिल ने दुखाएला कहीं सरे त आहा हमरा आइ से भी चनी जी ने। सलम जी, जेना कि अखन देखल जाए त एकटा बहुत हिंदू समुदाय के महिला सब बहुत आगा बढ़ चुकल छे, बहुत आगा गे, जखनो भी समुदाय के बहुत महिला आगा गए बाहर जी, लेकिन मधेस में किया नहीं कि इच्छा तो ऊपर सबके होते थे, कतो नहीं कतो जाकर वास्तव पाबंदी छे की छे आ की यार बाकी बाइस नहीं चाह रहा है, नहीं, नहीं, हम तो किस तरह की व्यवहार हो गया। चिल्लो कि गणों चुनल किस महिला मात्र छथिन और अन्य क्षेत्र में देखा जाए तो गणों चुनल अपने से समुदाय की महिला मात्र छे, हमरा महिला की कारण छे? हम सबसे देखियो, हम बता दी छी, हमू अपने आप से नहीं निगरत छी। जून 2056 साल में हम जनकपुर से बिन्ही जो बसोबास कैली तो वो सब कुछ देखने होत क्वालिटी, तो वहाँ के जे कुछ अहीं के ओम कुमार झा ये सब मतलब वहाँ के जे राजनीतिक कर्मी सब वो सब हमरा जबरदस्ती भवन गम्मा के एगो जी एम साहब रहथिन, वो सब चीज से जबरदस्ती घरे से ला जाथिन बोला करके, हम कुछो नहीं बुझे। वो तो प्रशिक्षण तालीम होबे लगले 60 साल में हमरा सदराम पार्टी कुछो नहीं देला, ई क्षमता योग्यता देला, इनके ता सिखा देल के तालीम दक। प्रशिक्षण ऑल नेपाल भैरवा, भेटेटार, नगरकोट, धनकुटा, सल्लाही, सप्तरी, सिरा, मतलब कोनो ऐसा जगह नहीं देली जहाँ हमरा प्रशिक्षण तालीम के लागी उपस्थित नहीं हो पड़े। ई दिल के समानुपातिक में नाम देसी सीट नहीं देसी दुर्भाग्य है। तो वह हमार कथन है कि पार्टी के लीडर तो बनल सी आ काहे रीत से विभेद महिला पति के विभेद छल। पार्टी के लागी त काज करे सी, ईमानता पूर्वक करे सी। लेकिन हम जनता के सेवा करे के मौका कहिया देते पार्टी से पार्टी बाका नहीं। ई चीज छै जे मतलब ई महिला छी तै कारण से भ रहल छै विभेद की जे समुदाय से बिलोंग करै छै ओइ कारण से विभेद भ रहल छै की छै? बात के सबसे बड़का जे है अपना नातावाद जातिवाद ये सब जब लोग निकाल के नेतृत्व करता के मूल्यांकन नहीं करते तो लोग पार्टी न्याय नहीं करते। तो भ रहल छै अपना पार्टी में ओ चीज देख रहल छी। नहीं पहले तो कहना नहीं है, कोई अपना पत्नी के बनावे छे, कोई साली के बनावे, कोई सरजवी के बनावे, कोई समधिनी के बनावे। तो ये हम चाहे चांदनी जाजी मेहनत करे सी केकरो परिवार लागी नौकर तो नहीं सी, हमरो पास में योग्यता क्षमता है नहीं तब ना आके हाथों में ले के जैसे चले सी। राजनीति के अर्थ हम आहा के सम्मान करे सी, देश के लागी करे सी। सबसे पहले प्रथम जे के राष्ट्र के सम्मान अपन करे पड़े, अपना माटो के अपने पहचाने पड़े। तो नेपाल में जितने थी हम सब एक दूसरा के शोषण करके नहीं चली। जखनते शोषित पीड़ित जनता होत तखनता जे है से पार्टी सब अखनता कलाए ना के लिए दुर्भाग्य है ना। मधेश के आंदोलन मसौदा दिन से पहले आंदोलन भेल रहे थे, शहीद दुर्गानंद झा जी भेल रहे। हम एक गर्व रहे जे गजेंद्र नारायण सिंह जी धोती पेट काठमांडू में पूगत सम्मान हुई। एक देव के गेटकिन प्लेटफार्म सद्भावना परिषद जे परिषद के हैसियत से मधेश से बुलाया जाए राज्य दरबार में बात रखेला। दुर्भाग्य वही के की भेले जे एकटा सद्भावना पार्टी के एकटा प्लेटफार्म दिल गेली। हम सब बहुत खुश रही, जान दिए ला तैयार रही। कतना ढाईती भेल छी, गोरकज्जी भेल हवे, कपार फूटल हवे, हर चीज के सहली कैला मधेशी के पहचान के लगी, मधेशी के अधिकार के लगी। तो वो हम सब मसौदे दिन से लड़ाई करे थे, गोरी गठा खाए थे, लाठी खाए थे, शहीद भेले, कत्ते मुसलमानों शहीद भेल सी। तो उपलब्धि की भी धरातल में माटी सब चल गया था। हाँ, स्वयं अपना कार्यकर्ता के या पार्टी में जो कर लगानी रहे ओकर मूल्यांकन नहीं कर लिए तो दुर्भाग्य है जायद वहां के पार्टी के धरातल हो गए। तो कैसे घर फूटे गंवार लूटे, हमरा हमें कमजोरी जखनते रहा तो कर पैदा दूसर उठा। छोड़ा बीच सोमन जी जना कि अहाँ के एतेक आयल छे, एते संघर्ष केने छे, घर परिवार अपने के सपोर्ट केने छे, एहन भ सके छे जे आरो महिला सब हवा चाहि रहल छथि, एकटा अहाँ के घर में अहाँ के संग विभेद नहीं हेतै, लेकिन एहन छै जे आरो आदमी आगा आबऽ चाहि रहल छै, ओ चीज आदमी आगा प्रोग्राम पढ़े कि मेरा बावजूद भी आगा नहीं आबि रहल छै, एहन छल? एहन जानकारी के अभाव। राजनीति वह बात हम कहना चाहते, राजनीति कैला करे के चाहिए। हमू पहले नहीं बुझी ने, जब प्रशिक्षण तालीम भेजे तब हम बुझली ने कि राजनीति कैला करे के चाहिए। राजनीति में गेला पर देश के प्रति अपना अधिकार सम्मान के प्रति आवाज उठावे के प्लेटफार्म पावे, सम्मान से जिएंगे अधिकार के। अखन जो हम सब महिला के लगी जो हम प्रधानमंत्री सम्मान्य एक गरिमा पद पर छथिन, उनका जो लगी हम सब जो आवाज उठे ले सकेला सम्मान से जिए के नहीं, उनका से हम लड़ाई नहीं करे। शांतिपूर्ण अदब कथी देने सी, अदब के दायरा में बात रखी सी, सबर के साथ चले सी, लेकिन स्वयं के अधिकार पहचान सम्मान तक कुछ है। सौरभ जी जना कि एक चीज अपने एक महिला छी, अच्छा महिला पर जाति पाति के बात नहीं कर, अपने एक महिला पर एक आवाज उठेली कि महिला भक हमरा सब संगे निहित के लड़ी तो बात। लेकिन एक चीज यो चीज देखल गेल से अगर देखल जाए तो जना कि अपन हिंदू समाज के महिला हो या मुस्लिम समुदाय की महिला हो, बाकी महिला मैले उन सब महिला के दिल तो बहुत ज्यादा कोमल से जी। लेकिन हिंदू समाज में एक चीज की देखल गेल से जे ई एकटा विवाह एहने एक साइड पहिने छले जे दुटा कॉलेज हलखिन लेकिन आप तो चीज नहीं छे। लेकिन अखनो देखल जाए तो अपने सब समुदाय में एकटा श्रीमती रहला के रहबे करे छे, फिर दोसर कॉलेज जाए छे। तो ई जे पुरुष पुरुष गाइड जे छे, हिंसा वो चीज तरीका से देखो, उस पर ध्यान, हाँ। जे पुरुष के जे नियम लगाए गेले ते तीन तलाक कहै छै, अपने समय अखनो एकटा सब रहै छै जे तीन तलाक एखनो कहै छै, तऽ ओ चीज कबूल रहै छै, तऽ विवाह भऽ मतलब कबूल रहै छै। अगर तीन तलाक कहि दै छै तऽ ओ एकटा ऐसे जे एक पढ़ायल जाइ छै, हम सबके जे एकटा पढ़ायल जाइ छै लड़का लड़की के, तकरा बादे कबूल करायल जाइ छै। पहले लेल जे धर्म के जे एकटा नियम छै से पढ़ायल जाइ छै, जे पढ़ल छै स्वयं करै छै, आ जे नहि पढ़ल छै साफे नहि जानै छै, ओकरा बैठ के हमरा सबके जे पढ़ाबै छै। पढ़ायला के बाद में ओकरा से कबूल करायल जाइ छै। जेना ग्रंथ होइ छै तब फेरा होइ छै, है ना, पाठ पढ़े छै, तो तेने हमरा सबके मौलवी मौलाना, अब मौलवी मौलाना भी समझे छी से ई अगर दीन इस्लाम पे तालीम पा लेने तो स्वयं पढ़ लेते, तो वहाँ पे मौलवी मौलाना चुपचाप बैठले धर्म गुरु, है ना। और जेकरा नहीं मालूम है पूछी से, पूछला के बाद में ओकरा पढ़ायल जाइ छै। जे हमरा सबके कलमा होइ छै या ये सब सूरे सब होइ छै से पढ़ायल जाइ छै लड़का लड़की दोनों के, और तब कबूल होइ छै। अब रह गेल की जे केकरो धर्म के प्रति ओकर प्रक्रिया की है से बगैर बुझला से अहाँ ओकर मजाक बनबै छी, तो ई आस्था को ठेस पहुँचाबै छी। आस्था पर ठेस पहुँचाबै के बाद की भेलै हम बता दै छी। उ सब एकटा कड़ा शासन लगायल गेलै धर्म में कि नहीं पुरुष गलत करे न महिला गलत करे, है ना। जेना कानून में लगायल गेल छै बहु विवाह, ठीक छै, तो दीन इस्लाम में बहुत पहले ई चीज के लगा देल गेल रहे कि तू एना करबे तो तोरा साथे एना होतो, आ तू एना करबे तो तोरा साथे होतो, है ना। तो वो है चीज है जे चीज के अखन जैसे मजाक बना देल गेल है, वो एकटा सजाए है, प्रतिबंध है कि एना से एना नहीं होगा के चाहिए। और रह गई शादी ब्याह के जो बात करै छी दूसर तीसर के, तो इस्लाम में सबसे प्रथम कथी देल गेल है, अगर अहाँ के भी पत्नी बीवी अगर अहाँ मालदार छी सुखी संपन्न छी, अहाँ के घर में खाए पिए के रहे के व्यवस्था है, तो कोई गरीब मजबूर बेवा जकरा मुसमात कहै छी विधवा, अगर ओहन बेसहारा है तो ओकरा अहाँ शरण दऽ सकै छी, उठा सकै छी। उ गल्फो कंट्री में है उ चीज, और इस्लाम में है। इस्लाम में एला है कि उ बेसहारा है, ओकरा एकटा सम्मान्य जनक ठाव दऽ के अहाँ अपना घर में राखू, तो ओहन में शादी कर सकै छी। ई वर्षों के बात होन ज्यादा होइत रहे छै। ई इस्लाम जी, जेना पहले से मुस्लिम समुदाय में महिला के सिर्फ बच्चा जन्मावे के एकटा मशीन समझ रहे छै, तेहन का बारह ते दुइया से था, एहि दुआरे के अपने संगे बात करे के थातिया छै कि की छै आखिर? नहीं, नहीं, ई की छै? और के इच्छा के बात है जे अब कहाँ ले छै, दूगो से बेसी ना लाबा, हमरा देखिए दुइये गो है तीन गो है, है ना, ऑपरेशन करा लो जी। तो पहले के लोग, पहले इतने साधनों नहीं चले ना, अभी साधन है, पहले साधन नहीं चलिया। और स्वाभाविक है जे जब शादीशुदा हो जाए छे स्त्री पुरुष तो स्वाभाविक है जे कि जे प्रक्रिया है से तब, लेकिन अब उ तब ओकर एकटा सीधा सा सवाल दऽ देले पहले के लोग सब से, मतलब पहले के हरेक जात धर्म में बहुते के बच्चा हो चले, साधन नहीं चले, अब साधन ही तो साधन के इस्तेमाल करे से नहीं। जी तगल जी, अखन जे राजनीतिक जे अवस्था छै, जे अखन माहौल चल रहल छै विशेष कऽ मध्य प्रदेश में, अब विशेष अपने का महिला छै, महिला के राजनीति करे में कतेक चुनौती छै आ केहन देख रहल छै अखन के राजनीतिक के अवस्था? अखन सबसे दुख लगैया कथी कि तीन टा चीज भेला जे कि देश के हक हित में अच्छा नहीं भेला, तै बात के अपनो वोट करबै कि एकटा जे नया पीढ़ी होइ छै से कुछ नहीं बुझी से उनका सबके इस्तेमाल पड़ल गेलै। दूसर में नेपाल के जे हमरा सबके एकटा धरोहर इतिहास के मिटावे के प्रयास कल गेलै। और तीसर में कथी है कि अपना देश के अपने जो नहीं जोगाबै तो वही में दूसर इन्वॉल्व कर। राजनीतिक कथी भऽ गेल जे खेल भऽ गेल, खेल कथी भऽ गेल, हम अहाँ मेहनत कर दियौ, धान के बोझा खेत में से काट के ढो के ला कर रख दियौ, तेहन ढंग के भऽ गेल अखन कि चुनाव के बेर में जेकरा पास में ज्यादा आई है ओकरा पीठी ठोक के आगा बढ़ा दै छी, लेकिन जखन जे ओकरा सम्मानीय ठाव दिए पड़े तखन में जैसे कोई न कोई यहाँ के नाता बाधा जाए छी। ई राजनीति में ना है, कर्मचारियों में है, नगर पालिकों में है, हर ठाव में जेकरा जहाँ पर लिंक है वहाँ पर अपना परिवार के पहले सेट करे से आम पब्लिक के अधिकार नहीं, आम पब्लिक के अधिकार है कि नहीं। और अगली कि अभी जेनजी सब पीड़ित है उकरा सब उपचार खर्च भेटे के चाहिए, कैला कि एकटा मतलब अभी महिला बन ली दूसरी बेरे, लेकिन दुख है, दुख ही है कि कत्ते के लाश के ऊपर से जो है उनका जैसे प्रधानमंत्री बनाल के लिए, लेकिन अखन उनका व्यवस्था जो नहीं करवे, व्यवस्था कर देने सी उकरा सबके नहीं करवे तो ये अच्छा बात नहीं। कैला जेकरा अहाँ तक के बिना निर्देशन के उलड़का सब तो नहीं कूदले आर में, कोनो तो निर्देशन देने होगे, कोनो क्रियाकलाप अंतन क्रिया तो कहने होगे, एना करे कि उना करे कि तो ये विद्यार्थी सबके कौन मतलब रहती जे हम आग में कूदे जाओ, गोली गठा थाए जाओ, जेकरो बेटा है, केकरो भाई है, केकरो श्रीमान है, केकरो पूछे, वो तो पीड़ा में है खजे, है ना। तो ये सब देश के दुर्भाग्य है। राजा सबसे पहले हम कहिए जे राज दरबार कांड भेले तैया से नेपाल में शराब लग गया, तैया से नेपाल अस्थिर नहीं है। जी बहुत बहुत धन्यवाद है बचाव अपने की हमरा सबके ते समय देने का। वास्तव में जे इनकर देखियो जे एकटा जे राजा के जे हत्या भेल कही जखनो तक किसी के खुलेआम नहीं हो सकल छै, जहिया से राज दरबार जे हत्याकांड भेल अछि ओहि समय से अखन तक ल देखल जाएगा तो ई देश के अवस्था नहीं अस्थिर है। अखन जे अवस्था में चल रहल छै ओहो एकटा दुर्भाग्य के बात छै। विशेष करके हम सब एहिठाम राजनीतिक जे अखन जे अभिव्यक्ति देलखिन जे प्रधानमंत्री ओहि के कारण से जे विवाद सरकल छल ओहि पर हम सब विशेष करके नजदीक से जे वास्तव में यथार्थ में जे मुस्लिम समुदाय की महिला के वास्तविकता बात की छै, कते वास्तव में ई बात सत्य छै, कते राइट छै जे ओ सब अन्य समुदाय के महिला जाकर नहीं जीव सकै छथिन। तो ओ सब विशेष हमरा संग बातचीत केलहुँ, हमरा सबके एते समय दऽ कऽ बातचीत केलथि तऽ जानकारी के हुनका धन्यवाद है। हम संजीव विदानी, नमस्कार।